बर्बाद है हसीना के चक्कर में और बोल रहे हैं कि आई पटना, आई पटना, पकड़ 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 ले। हाँ, शिवम मैथिल गप मारे में बढ़िया। रे चूतिया, गाना बंद करो ने रे। सकै छियै, 3:54 में उठि गेल छी हमसब। रोड बिल्कुल खाली देख रहल छी। आइ अयलहुँ हँ दौगै लए। आगूमे दूटा छौड़ा दौग रहल यऽ, देख सकै छियै। पूरा जोशमे गाना सहित सुनैत जाइए। की यौ, गाना सुनै छियै तऽ जैसा जोश चलैए? आँय, खून गरम भऽ जाइए कनिटा। खून गरम होइए। खाली देख रहल छियै और ई सार खाली छोड़िए बाजी करैत रहैए। खाली छोड़ी बटाता है, खाली छोड़ी बटाता है वो। चलते बताइए हैं कोई रोड पे। ये देख। हमर पैरमे खिंचाव आबि गेल हन। की, चोट लागि गेल यऽ? पैरमे हिनकर चोट लागि गेल। ज्यादा दूर। सुबह सुबह अहाँ सबके खाटू श्याम जी के दर्शन करवा रहल छी। बाहरे से हम जूम कए कऽ देखा रहल छी। गेट खुलि गेल यऽ। पाछाँ से देखा रहल छी। हमसब पहुँच गेल छी जतऽ हमसब रनिंग मारै छियै ओतऽ। अहाँ सब अंदाज करियौ कतऽ छियै, कमेंट कए कऽ बताउ ई जगह की कोन छै। जल्दी जल्दी कमेंट कए कऽ बताउ ई जगह छै कोन। अहाँ सब तऽ नहि बुझि पेलियै कतऽ हमसब आयल रहियै, तऽ अहाँ सबके हम देखबै लए जा रहल। तऽ देखियौ, पढ़ि लियौ। रनिंग मारि कऽ अखन आयल यऽ। कए राउंड मारलियै अपने? एतऽ 8। हाँ? 8 राउंड। 8 राउंड, काफी लम्बा छै। आ इहो साइड छै, देखबै छी। 8 राउंड मारि, देखियौ देखियौ केहन बच्चा दौगै छै। हमहूँ दौगै छियै पाछा। यौ यौ, रुकू ने यौ, हे यौ, रुकू ने यौ, हे यौ, हमरा नहि पकड़ा। पाछा हम दौगल रहौं, ई पकड़ नहि देने रहा। की पता तेजी भए गेलै। राउंड स्टेशन के पूरा तहन तऽ एते छोट बच्चा। एगो और रनर के पकड़ै छी, पाछा भए गेल छी। आ यौ, एगो चीज बताउ ने, अहाँ कए दिन से दौगै छियै? एक महीना। किछो बुझाइए दौग कऽ की? 5 किलोमीटर दौड़ सकै छी। ई हाइप भए कऽ की बनबै? हम फौजी बनना चाहते हैं। हँ, गेमे खेलैत रहै छै। हे देखियौ। डीजे वहाँ डीजे के छै। आवाज सुनि सकै छी। अरे वाह, और पूरा सुबह भए गेल यऽ, देख सकै छियै। और हम हिनका संगे आब चलि रहल छी तऽ और चारू बगल घुमा कऽ देखा रहल छी। अहाँ ककर फैन छियै गानामे? जुबिन नौटियाल। बाकी ना रहा ओ हम नवा मेरे, तू है तो मेरे। तू है तो मेरी सांसें चली, बता दे कैसे मैं जीऊंगा तेरे बिना। भैया भेट गेलखिन, हुनको साथ एगो गाना हेबाक छै। कहियो एगो भैया। हम ओम शांति ओम के गाना गाबै छी। अगर अहाँ सबके अच्छा लगत तऽ जरूर एहिपर लाइक, कमेंट, शेयर करब। ओम शांति ओम के एक बहुत अच्छा गाना छथि। आँखों में तेरी अजब सी अदाएं हैं, हो आँखों में तेरी अजब सी अदाएं हैं, दिल को बना दे जो पतंग सांसें तेरी, ओ हवाई नजरों ने दिल का किया जो असर असर ये। तेरी नजरों ने दिल का किया जो हशर असर। आईडी सुनू अहाँ सब। देखिए, लड़का सब के बहुत ज्यादा बेरोजगार छै, तो एहिपर हम कुछ कहले चाहै छी कि जहाँ देखो इश्क के बीमार बैठे हैं, जहाँ देखो इश्क के बीमार बैठे हैं, लाखों मर गए, हजारों तैयार बैठे हैं, बर्बाद है हसीना के चक्कर में और बोल रहे हैं कि मोदी सरकार के वजह से बेरोजगार बैठे हैं। जी हाँ, हिनकर तऽ शायरी लाजवाब छलै और जरूर अहाँ सब बतायब। बहुत नीक हिनकर शायरी और बहुत नीक गाना लगल। तऽ अहाँ सब हिनकर गाना के लिए की कहै लए चाहै छी, जरूर कमेंट बॉक्स में बतायब। दौग कऽ गाम पर जाइ छी। सबके मन थाकि गेल छै, ताहि दुआरे आब सब गाम पर छी। आ ई तऽ सबसँ ज्यादा मारैया। रह दियौ, रह दियौ। हे। गप मारे में शिवम मैथिल गप मारे में बढ़िया। हँ, कमेंट अहाँ सब करबै तहने नवका नवका वीडियो अनबै। सबके केहन केहन वीडियो चाही, कमेंट कए कऽ बतायब, हम अनबै, उपलब्ध करबै। ऑर्केस्ट्रा जे देखबाके सब देखेबै हम। आब सीजन आबि गेलै हँ प्रोग्राम सबके, ताहि दुआरे ई वीडियो, ई चैनलमे जुड़ल रहबै अहाँ सब तऽ सब गाँवके एन्जॉय मिलत अहाँके, कियाकि प्रोग्राम सब छै, जेना विश्वकर्मा पूजा छै, ताहि कारण देखायब ओहो प्रोग्राम। बनल रहियो वीडियो में। रे चूतिया, गाना बंद करो ने रे। ला ला, पटना का बस खुल गेल। पटना आई, पटना आई, पटना पकड़ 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 ले। आदमी लड़कल के यार। ई सब बस रुकले तऽ एकरा सबके भेलै हमरा ई चला, हम अहाँके लटकै छियै। गोलम्बर के पास जूता खोलि लिअ, जेना एकर जूता खिया जायत। जूता खिया जेतै। मिलै छी अगला ब्लॉग में, तऽ बनल रहियौ। अहाँ सब मस्त रहियौ, दनदनाइत रहियौ और हमरो चैनल के आगू बढ़बैत जेबै।